नमस्कार। मिथिलाक्षरक अभ्यास में अपने सब 3 आ 4 वर्ण से बनल संयुक्ताक्षरक अभ्यास कर रहल छी। आइ पवर्ग के किछु संयुक्ताक्षरक अभ्यास देखू। सर्वप्रथम एगो देखियो ब ध आ य के संयुक्ताक्षर। बहुत आसान छै। ब ध के संयुक्ताक्षर केना लिखे छलियै अपने सब? एना क ई वाला हिस्सा एना क बनेलहुँ, इएह में एना क जोड़ैत ई भऽ जाइ छलै ब आ ध के संयुक्ताक्षर। ठीक छै, इएह में य जोड़बै तऽ एकरा आगाँ लऽ जाउ, एना के जोड़ि दियौ, ई भऽ गेलै ब ध आ य के संयुक्ताक्षर। पुनः देख लियौ, एना के बनेलहुँ, एना अनलहुँ, एकरे एना के अनैत एहिमे जोड़ि देलियै आ ई बिंदी ऊपर में चांद दऽ देलियै तऽ ब ध, ब ध के संयुक्ताक्षर भऽ गेलै। आ इएह में य जोड़ि देलियै तऽ ई भऽ गेलै ब ध आ य के संयुक्ताक्षर। तहिना एकटा देखियौ ब ध आ ब के संयुक्ताक्षर, इहो बहुत आसान छै। ब ध के संयुक्ताक्षर केना लिखै छलियै अपने सब? एखने कहबे केलहुँ हेँ, एना कऽ ई अनै छलै गोल जकाँ आ एकरा एना कऽ मिलेलहुँ, ऊपर लगलहुँ, नीचा बिंदी दै छलियै, ऊपर चाँद। लेकिन ब एकटा आओर जोड़ल जेतै, एकरा हटा दियौ, एहिमे एगो त्रिभुज जकाँ आओर जोड़ि दियौ आ नीचा बिंदी दऽ दियौ। तऽ ई भऽ गेलै ब ध आ ब के संयुक्ताक्षर। ठीक छै, तहिना एकटा आओर संयुक्ताक्षर देख लियौ, म भ आ य के संयुक्ताक्षर। इहो बहुत आसान छै। एहिके लेल एना के ई म बना लिअ, ठीक, भ के ई वाला हिस्सा आनू आ इएह में य एना के जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै म भ आ य के संयुक्ताक्षर। बहुत आसान छै। एहि पर आधारित एकटा शब्द सेहो देख लै छियै। जेना एकटा शब्द छै लब्धि, ब ध आ य के संयुक्ताक्षर। ल पहिने बना लिअ, एना के ल बना लेलहुँ, ठीक, आ ब ध य के संयुक्ताक्षर छै, एना के ई बनबैत एना के लऽ जाउ ऊपर, एहिमे लगाउ, नीचा बिंदी दियौ, ऊपर चाँद आ य लगा दियौ, ई भऽ गेलै लब्धि। तऽ आइ जे छै से पवर्ग के किछु खास खास संयुक्ताक्षर के अभ्यास केलहुँ। अहाँ सब मोन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।